सीताराम। बाबू। हाँ, आबि गेली। हाँ बाबू। हाँ, तऽ की कह रही नुनू रे? कहैया बाबू की 2 बजे 2000 टका देखे ने। 2000 टका? हाँ। घर में रख देबो हैं? एना क्या बोले छै बाबू? एना मे सुनते लोग की कहते हमरा? देखियौ। बोले लए पड़बे ने करै छै रे जी, रंज भए जाइ छै। तोरा आरके तऽ कुछ बुझते नहि छी, बुढ़ारियो मे बाप से टका मांगै दू छी रे। हजार टका देखे ने। हैं? टका कते से दिअ हम, बता तू। देखी तऽ केहन हट्टा कट्टा छी तू, अखन कमै भी जाके ओने फल्लामा के बेटा आर कमबै छै ने रे। बेटी चो, तू तऽ हमरा देलियै बर्बाद कर। जो ने रे, हैं, बकरी बेचै छी लोकके, जो ने बेच ने रे, जो ककरे माल बेच लिए, गाड़ी बेच बकरी लिए, आर चोरा बेचै छै। छियै तऽ फेर कहै छै किया बेचै छी, आबै छै पुलिस तुलिस दुआरि पर तऽ। हमे की करबो? हमरा टका नहि छै। तू जो, जो एतऽ से जो। देखिया जो दोस्त जकरा के- बेचने छौ, जे बेचने छौ, जो। दोस्त के बर्थडे रहियै, देखिए ने टका। हेबे फल्लावा के चीज भी छै ओतऽ, जो ने उठा के बेच दिहे, बढ़िया रहतो, टका टका हेतौ तऽ अपन कामो करेबी। तू टका नहि देबह? देख लै। टका नहि देबह? हैं, ई लाठी लगा मारबो ने बेटी चोद, बस तू ठंडाई जेबी। अभी देखबह तू। हैं? टका नहि देबह? हम नहि देबो टका तका, जो। तोरा देखा एहन केस में फंसा दै छै ने, जाइ छी ककरो माले खोलि के बेच लेबै। देखी देखै तो लाठिए से देखा होराटि तू देबो जाइ रे। छियै। हैं, जाइ छियै। एते हर पना करै छी तू, मारबो चुत्तर पर लाठी तऽ बस। आब की करियै साला, गाड़ियो बेचबै तऽ कते माल गाड़ी की केलऽ। एहिसँ बढ़िआँ जाइ छी ककरो माले ताल सुतारबै ने, सुतरि गेलै ने, बेच देबै। बाप बाप, ई की छियौ? बाप, एहन लोकके तऽ हम फर्स्टे देखलियै। बाप बाप। आय। अरे ओए, अरे ओए। की बोलै छै बे? इंचता की बोलै छै, समझे मे नहि आबै। अरे बहिन करारी। ए, तू मंतर यार मारै छी कीर कपार मे रे? ए, की बोलै छी रे? तोहर माल के बर्थडे रही हो। बहिन चोद, एकरा केना पता चललै? ओझा यार तऽ नहि छियौ। तू चोरी करे जाइ छी। वाह, इहो गप के पता चलि गेलै। तोरा केना पता चललो रे? तोरा चोरी करे ले नहीं देबो। नहि देबी? तुमको चोरी करने नहीं देगा। चोरी करने देगा तो 2 टका। हिलो। साला, हम तो मुंह से बोला, गाल में कैसे मार लिया साला? वो गया कहाँ साला? चला गया चोरी करने। जा रहे हैं उसके पापा को, अब कहेंगे कि तू चोरी करने के लिए भेज देगा। जा रहे हैं। के छहो? हम यम लोक से आया है। अच्छा, हम लोग से? हाँ। ओ तऽ हमरा लोग किया अयले तू? तो अपना बेटा के कत्ते भेजा है? कत्ते भेजा है? हाँ। कहाँ भेजा है? हम कहाँ गया घूमने? तोहर बेटा चोरी करने गया है। चोरी करे ले? तू अपना बच्चा को चोरी करने भेजता है। उसको हम बोला तो हमको गाल में मारा। मुंह से बोले, गाल में मारा क्यों? गाल में मारि देलको? गाले में मारि देलको? गाल में मार दिया। निया। निक बात कहता है तो तुमको बुरा लगता है। ए, भागबी कि नहीं भागबी? ए, देखी, लाठी से खोचारि देबो। हैं, भाग। तू बच्चा को शिक्षा अच्छा देगा कि खराब देगा? भाग बेटी चोद के, नहीं तर हमरा देख ले, लाठी केहन छै। ई लाठी लग तोरा मारबो ने, खोचारि देबो। हैं, भाग भाग बेटी चोद, चल। कहाँ से आबि जाइ छै ई सब? हट हट। अरे भालेसरा रे, अरे दौड़ तो रे, देखी त केहन लोग एले रे। अरे दौड़, हाँ, दौड़ दौड़ दौड़। की भेलै हो? देखी ने केहन लोग एले रे, बेटी चोद परेशान कर देलकै रे। अरे, की भेलै हो? केहन लागै छै हो? देखी ने, ई हमरा उर्दू फार्स पर बैर डेरा में। की भेलै राखल हो बेटा? एकरा हम कुछो नहीं करती, लाठी बाजार लिए ने भगबै रहिए, बस एकरा टांगे पर लागि गेलै। टांगे पर लागि गेलै? हाँ। तो देख सुन के नहीं मारे भलो? अरे बाप रे, की करिए? हाँ, देखी देखी। ए हो, एकरा तो खून बहै छै। हाँ, आप की करबे रे? एकरा नंगे पहुंचे रुको, एकरा जूता दिलबै। देख लही त, ई के छियै रे नुनू? हैं? हमे किया ने गेलियै, हम चिन्है छियै हो। अरे बाप रे, ई गल कथी हम एलियै ओतऽ से, ओ बड़का लोक से। पीन ने, पीन ने। अथी लोक पहिले। बाप रे बाप, एकरा चलो चलो, एकरा डॉक्टर में पहिले लग। उठबा उठबा। अरे बाप। डॉक्टर लग चल। पकड़ो ने हो। उठबो ने करे छै हो। अरे बाप रे बाप, रुक रुक, लाठी से। आइ तऽ पा भरि के छेबे करले छै, उठै छै कहाँ? कहाँ उठै छौ रे? हाँ? की कर? अरे बाप रे। ए, ए, उठा ए, उठै कहाँ छै? अरे बाप रे बाप। कहिए तऽ हे देश हे हो बाबू, देश हो। डॉक्टर लग चल, देश देश हो ने हो। अरे बाप रे बाप। अरे बेटी चोट कतऽ से एलौ रे? हाँ? एकरा बैठा। देश आ, देश आ। एहि पर गुरका, एहि पर गुरका। अरे बाप रे। डॉक्टर आब कतऽ से मंगेबै? ई बेटी चोट चलि एलै हमरे लूंगा। हमे जाइ छै डॉक्टर के बोला के नाने ले। जल्दी बोला। सुते रहियो। हाँ, हम देखै छियौ। यो नाम तऽ फँसि जेबो तोरा मारे आके ढंग नहि छौ। ओ बाप रे बाप। कुछ भए जेतै तोरो बाल बच्चा हेतै। आँय? आबै छियौ। अरे बाप रे, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी जो, झप देना, झप देना, मल कर ले आ बोले ने। अरे अरे माधव, खेत में ना जाइए, मार दिया हमको रे। हाँ, आई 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 आई, जल्दी आई रे। ए, भयंकर मार दिया रे हमको रे। कनी बेकार खून बहि रहल छ। बाप रे भाई, कोन लोग छियौ देखते सब। इसका तो टांग टूट गया है। क्या करेंगे डॉक्टर साहब? इसको तेरे को इंजेक्शन देना पड़ेगा। डॉक्टर साहब, जे चीज एकरा दिए पड़तै ठीक करियौ। बड़े छील आबै छै गाँव के, गाँव के लोग देखै छियै जोर भए गेलै। नहि पते नहि लागै छै। एकरा दोहो कनिको बढ़ियां से। मार दिया रे साला रे। फलियो फलियो। हमरा मार दिया रे। अरे साला, तू भी मार दिया रे। आ भागल भागल। ए, मिले यो, तीन मार इंजेक्शन और दिया पड़तै। ये, ये। ऊपर में पड़तै मुंह में। साला भागल। शैतान। हम बोलता है मुंह से, यहाँ लोग का सब गाल पे काहे मारता है? अरे ये- हमको चोट लगा यहाँ पे, आप सुइया यहाँ पे क्यों दे दिया तो है? पता नहीं है, कनेक्शन रहता है ना। गार पर सुइया देलको। हाँ, ओतै पड़ै चोट छै। यहाँ लगा है तो गाल पे काहे दिया? अरे बाबू, एतऽ गारे पर पड़ै छै सुइया। जा रहा है इस लोग से बहुत 2 घंटा में हम परेशान हो गया है। हम नहीं रहना हमको इस लोग में, हम जाता है। अरे बाप रे बाप। कोने चलि चलि गेलै? गेलो बेटी चोट। ई तऽ रहिए गेलै। आ ई की छोड़ि देलको? डॉक्टर साहब, की छियै ई यौ? अरे बाप, देखो तऽ डॉक्टर साहब, की छियै? कोने चलि गेलै? ई वोल्टेज बा छोड़ि के चलि गेला। की छियै डॉक्टर साहब?